आइ हम बनबै छी बगिया, गुड़वला बगिया। ई पूसके महीना छै, एहि महीनामे बगिया जरूर खाइ, ई खेलासँ धर्म होइ छै। ओहि दुआरे हम बगिया बनबै छी। तऽ ई चाउरके आटा छै, ई गरम पानि केलियै, एहिसँ एहि आटाके सनबै। ई आटाके बढ़िआँसँ सानि देलियै। ई आटा ने गरमे पानिमे सानल जाइ छै। आब एहिके बना लेब। ई आटा सना गेल छै, आब एहिके बगिया बढ़िआँसँ बना लेब। एहिना गोल बना लेब, एहिमे गुड़के धऽ देबै, कम्मे कऽ गुड़ देबै, किएकि फूटऽके डर ज्यादा रहै छै। एहिके दुनू साइडसँ लम्बा बना लेब आ बीचमे एना कऽ दाबि देबै। ई बनि गेल बगिया। ई लम्बा बगिया बनलैए आ गोल सेहो बनै छै। ई वला हम गोल बना कऽ देखा दै छी। ई गोल बना देलियै। ई दू डिजाइनके बना सकै छी, गोल आ लम्बा दुनू। आब एकरा हम छनबै। गरम पानिके खूब कऽ खौला लेब, एहिमे बगियाके धऽ देबै आ एकरा लगले नहि उनटायब, थोड़े काल तक एकरा खौलऽ देबै। आब एहिके आराम आरामसँ उनटा देबै। एहि बगियाके पानिएमे छानल जाइ छै, एहिमे बगिया सिद्धो भऽ जायत। देखू, सिद्ध भऽ गेल छै बगिया। आब धीरे धीरे अपने आप ई उनटैत रहत बगिया। ई सिद्ध भऽ गेल छै, छू कऽ देखा दै छै, अहिना देखबै। देखू, सिद्ध भऽ गेल छै। आब एहिके निकालै छी, बगियाके एहिमे निकालै छियै। अहिना सभटा बगियाके निकालि लेब। एहि बगिया बना कऽ खेबै, बहुत नीक लागत। ई वीडियो यूट्यूबपर देखै छी, सब्सक्राइब कऽ देबै, फेसबुकपर देखै छी, फॉलो कऽ देबै। धन्यवाद।